बा ओइ लगन छै नुकाइल। लखा बाबा लखा बाबा लखा बाबा। कुली बाकिन का रात में अब घर मखो वाला कहीं के बीमारी वाला भरि दिन थका देलक हमरा, खाना नहीं खैने छी। नहीं भेटल, हम कतऽ कतऽ जाइ छी, हम क्या करियै, नहीं भेटल। बौकी दीदी, ए धक्का लागि गेल दीदी। ए नहीं बुझली हमर बात? ए अच्छा छोड़ू, कहले एनहर कतऽ? ए आम के गाछी में गेल छलियै, कहलियै उ उ उ उ मानिए घर वाला प्यार प्यार घर वाला प्यार करी हौ। ए घर वाला बहुते प्यार करैया आ उ उ अहाँके सौतीन मानैया मानैया? उ सब उ सब उ बात सब झूठ, नहीं मानैया अहाँके। अहाँके बौआ के लागी लैने ह, बेटा लागी, ओकरा बेटी एकेटा मात्रे है। तोहर बेटी नहीं हो, ओकर बेटी है। सुन सुन, अहाँ के बेटी नहीं है, ओकर बेटी है। कहले सुनू, हम कथी कहै छी, उ ह अहाँ के सौतीन, अहाँ के बेटा जन्माबऽ के लागी लैने हब। छोटका बच्चा अहाँ के प्यार त्यार नहीं करिए, उ सब क्यों नहीं, बौआ लागी बौआ लागी प्यार करिए। हाँ झगड़ा कर, झगड़ा करबै ओकरा जा जा। ए आब की बात पूछ लेल कि नहीं, आब अयती असली मजा। हाँ, ये सब घरे में है। अब बौकी कतऽ गेल छै? ओकरा नहि देख रहल छियै। कैला देखैके मन करैया से? हमरा किया मन करत? जान बुझि के तऽ अहाँ फंसा देली। ये कैला खिसियाइ छी? बोकी गेलै गाछी दिसन घुमै लए। ये भोरे भोर ओकरा गाछी दिसन कैला पठेली? फेर ककरो में जाके हिक देते होले उपरा के। ये नहीं जेता है, हम समझा कथी? कदिया हां हां हां, कहिए जे हमरो बौआ हेतै। हां, तोरो बौआ होतै। तोरा हिम्मत केना हाथ उठेबी एकरा पर? हैं, हाँ, तोरा बचे खातिर बियाह केने छी ने, तोरा आवाज छौ ने कुछ के ढंग छौ, ने तोरा कैले हम पालबो। ये ओकरा ओना कैले कहि देलियै या, हमरा बुझाइ कोई कुछो कहि देने है ओकरा, बुझलियै? तै सुआल पूछै ल कि तेला से नहीं होते, ओकरा समझाबऽ पड़तै ने के कथी कहि देलकै नहीं कहि देलकै। चलू ना। जाओ वही समझाओ, हम नहीं समझेबै। तनके दिन दिन तऽ बाप रे एकर तऽ बौकी कहि के तऽ छोड़ने जाइ छियै एहि तऽ बता भेल जाइए। बौकी बात सुन न, कथी कहै छियै? कैलो ना पिता गेलियै। बौकी सुन न बात, बेसी पिता गेलियै। एहन सुन न बौकी, बौकी है है सुन न हमर बात, सुन न कथी कहै छियौ, कथी कहै छियौ, सुन न, सुन न। तू तू कैलो पिताल छी, पिताल छी आँय? ए, एकर मन में ई बात चले है, बच्चा भऽ जेतै तऽ एकरा हम भगा देबै। बौकी ये न सुन है, देखी तोरा बच्चा खातिर हम लेना छियौ, लेकिन तोरा हम नहीं भगेबो, नहीं भगेबो। भैया बौकी एम सुन न, एम सुन त हम कथी कहै छियौ तोरा से, तोरा से के नहीं करै छौ प्यार, के नहीं करै छौ, सब करै छौ। एना सुन, एना त, एना त। तोरा जे मारलको ने तोरा, त तू हमरा मार, हमरा तू तू मार ना, तो ओइ के लागे ओकरा पीतल हेरी गेल छै, सब तोरा मारि देलको, बुझली? ये सुन, एना सुन, तोरा से ना, तोरा से एना सुन, तोरा से ऊ ऊ प्यार करे हो, प्यार करे हो। बोकी बोकी बात बुझ न, हम कथी कहै छियौ। तू तू तऽ बियाह कैलिए ओकरा जोरे, मान के चल बियाह जे कर लेलही आ धिया पुता जे नहीं हेतौ, तऽ एकटा महिला के, महिला के जेना हम तू महिला, तऽ ओकरा जे धिया पुता नहीं होतै ने तऽ ओकर जिंदगी अधूरे रहै है, अधूरे। देखी बोकी, हमर नसीब केहन है जे हम बेटा के, बेटा के जन्म नहीं दिया सकलिए, बुझलिए? तब हम तब तोरा बियाह कर के एहि घर में ले लियो जे तू एगो बेटा के, एगो बेटा के जन्म दही कही के। तो तोरा तोरा से खुशनसीब के होतै? ए तोरा उ मारलको, मारलको तो दुख लागल। हाँ ये न सुनता, हम तोहर के बड़की दीदी ने, त एगो बात कहता, बड़की दीदी के तू जे मारबिही त ओकरा ओकरा पितल हरबे करते ने। ये न सुनता, ओते कैलो पिताई छै? हम कथी कहै छी बात बुझ न, तोरा नै उ बेटा भऽ जेतौ तऽ तोरा हम नहि भगेबौ, नहि भगेबौ, तोरा एहि घर में, एहि घर में रखबौ। तोरा कैलो नहि लोग हो जे प्यार करे हमरा से सब कोई? आँय? जो तोरा से मन हो कि नहीं, नहीं कोई प्यार करे है बात तो जाए हो। जो हम ही पागल रहिए कि जे तोरा के मैं घर में ले ली। हम बोले बुझियन से भी हमरे फूटल किस्मत है जे भगवान हमरा एगो बेटा नहीं देलक। ई दिन देखबै हमरा नहीं तो कोन महिला के शौक लागल रहे यार अपन साई के दोसर बियाह कर देते कहि के, सौ दिन घर में बसे कहि के, फिर भी तोरा से हम एते प्यार करै छियौ, एते मानै छियौ। आइ तक उझट बात हम तोरा नहीं कहलो एगो, लेकिन लेकिन हम ककरो भलाई करै छियै ने तऽ भगवान ही हमरा संगे बुराई कऽ लै, तऽ तोरा कथी कहियौ हम? नहीं कुछो कहबो हमरा, जो जे मन है से कर जो। जो है तोरा तो तो जाय को नहीं, जो जो ओए बात हम तोरा तो कनी से समझाबै छियौ, समझाबै छियौ तऽ कहाँ बुझै छी बात? जब बड़की दीदी छियौ तऽ एना कैलो बजै छै, एना कैलो करै करू नहीं सुन ऊ ऊ नहीं निमन आदमी ऊ सबके सबके कान भरे है बुझली भरे है सुन ऊ ऊ तोरा पीठ से मारलक आब नहीं मारतौ के तू तू बैठ हम आबै छी हाँ पढ़ीबा 4 बजे भोर में निकलल है लेकिन अभी तक घर नहीं बीमारी वाला पहिने अबू न कनिका घर है लखवा वाला कहीं के पढ़ीबा कहीं के हम सुति रहलियै तब अइली आ 4 बजे भोर में भाग गेलियै हमरा उठे से पहिने भाग गेलै बीमारी वाला पर फुट्टा आ गया हम गेल छली बाहर तोर बाप आयल छलू घरे कहाँ आयल छलू हम तऽ काल्हिए से नहीं देखली के झूठ तऽ नहीं बोलै छी ने नहीं गई हाँ से तऽ छुपै है नहीं हमरा से बाप के नहीं चमचा बनाए के कोशिश नहीं कर हे पहिने अबो लखवा वाला आ बिना मारले तऽ हम छोड़बे नहीं के हमर बदला तऽ हम लेबे कर गए लटकी अगिला से भी एनिया का एनिया न कन कथी भेल नहीं नहीं एहन खुरपाती वाला दिमाग कतौ से आबै हो तोरा आइए कथी भेल सुना बोलै छियै तोहर करे अजीब भेलैया नहीं था हो आय नहीं था हो जे किरदान के लिया कथी हम कइले केकरा खून क देलिया खून नहीं केले तब की के कथी सिखेलिया कथी कान भर लिया नुंगिया मिर्चाई हमने कथू कान भर लिया आ हमरा अंगना में हला नहीं करू कह दै छी हे ए अगिला से भी हमर घर में तोहर बीरो मचा देले या उनटे कहै छी अंगना में हला नहीं करू आय ला हमरा घर से फाट लिया के हम हर बीरो मचा देब त कैले मचबै छ कैले ओहन दिमाग अहाँ के भेल होगा से पहिले कहू ना अपने तो पूछते छ कथी भेलो या हाँ तऽ कहियौ ने काकी यै आ कहै छौ रुक अपन मतारे न नटी नहीं बन एकटा बात कह दै छियो बौकी का जे सिखेला से सिखेला आइ दिन के बाद जे कुछो सिखेली ने तो बढ़िया नहीं होत कथी से तोरा कान भर लिया कथी बौकी अहाँ के कहलक से हां कहलकै या तू कहै छली कहाँ दुन तोरा बालू बच्चा दुआरे लेना हो बुझली कि ना बच्चा भाग जतो तो निकाल देतो घर से कहाँ दुन हे बेसरा गेल लसु कह दै छी हे जानै छी सुनै बोला लगी फट फट साहब के कथी नहीं जाने सुनै छियै कथी नहीं जाने सुनै छियै बेसी हम ने कथू बोलने छी कुछो नहीं बोलने छी नहीं झूठ कहलो तऽ बजै छियै तऽ ठीके है तू नहीं सिखेलिया ना तऽ खाई दे बेटा लगा के दिया खाई ना ए ए भौजी छी हाँ भौजी छी भौजी छी तऽ बढ़िया बात है क्रिया कला खत ये नहीं खेते क्रिया ई बौकी के सिखा पढ़ा देलकै या अखनी कहै छी एकरा दी कहै कि से बोलू हम नहीं सिखेलिया तऽ खेते नहीं क्रिया कथी सिखा देलकी बौकी के हम्म? हाँ कथू कहलिए बौकी नहीं देखू भौजी हमरा घर के आदमी सब ओहन ना हबा ए? केकरो घर के बारे में बुरा भला कथू नाम सब सोची छियै गरीब छी अपना काम से मतलब रखी छी अपना घर में रहै छी अपन खाइ छी पी छी बुझलिए अहाँ अपन काम से मतलब रखैत होबै लेकिन अहाँ के बहू नहीं रखैया बुझलिए कि ना एक नंबर के चुगली है कहलिए ने जे नहीं कहना छियै तऽ कहियो ने बेटा लगा के क्रिया खैते खो ना ओहन बात बजबो ना करब अपना न हबा बेटा तऽ बोलो दुनिया में सबके बेटा मर जाए क्रिया खेबिए बेटा लगा के जब झूठ नहीं बाजैत रहबै तऽ क्रिया खैबै ना तकरा क्रिया खाय लए कथी जाय ए से क्रिया हम सब न खाइ छी आ तऽ बेटा कहुना खेतिए सुनू करै छी। बेटा हवा हमरा लेल अनमोल बुझलिए बेटा से बढ़ के हमरा कोई दौलत न हवा आ बेटा लगा के क्रिया खाइ छी हिनका हम अंग्रेजी बतियाइए हमरा लग कहै छी कि जै मौगी के बेटा न रहै छै धिया पुता ओकरा माया न रहै छै कनिको ए बेसी अखनी हम नीमन बात कहै लेली तऽ बहू के पक्ष लए कऽ हमरा पर बजै छी ने लोक अबै छै लोक के घरे बैठे छै हाल समाचार पूछी छै कि इहे उपराग ले लेके अबै छी झूठा फूसा बात उपराग वाला काज करबै तऽ उपराग तऽ देबे करब ने ए हम अपना घर वाली के एते हम बुझै छी एकरा बारे में कि कहियो गलत काम कऽ न सकिय एते विश्वास आंखि बंद कऽ के हम करै छी या जे सिखाबैत काल में पकड़ा गेल ने तऽ ये मारनो बिना छोड़ब नहीं एकर हम एकरा छोड़ि देबै अहाँ चुप ने। ठीके है उनके चोरी आ सीना चोरी जे करै छै अहाँ ने सब भारी पड़त अहाँके ठीक है अहाँ सब की देखाबे चाहै छी ए गांव के छी हम भारी आदमी गरीब के मारि देबै अहाँ सब खुल्ला जिया बुझलियै गांव में हमरा सबके मारि देब ए, सुनू हमर बात हमरा घर वाली के तरफ कोनो आदमी अहाँ चाहे अहाँ के घर वाला कथू कहियो बाजि लेली ने तऽ ठीक न होय हम अपना बहू के लेल गर्दन कटा सकै छी आ काटि देबी दोसर के गर्दन बाप रे बाप ओहने न बुझू हमरा घर काटि वाली देब हमरा आरके गर्दन काटि देब लेकिन जहिया पकड़ा गेल तहिया हम काटि देब घरे पैस के अभी हम मारि करे आके बताब ना हमरा घरे सब प्राणी ते ना आब कह देलिए तू हम कहाँ कथू कैलिए या इधर के चल यहाँ से खरा भे करे जब बात सुनी झगड़ा सब सीखबे जब बैठ के पढ़ पढ़ाई लिखाई में जे एको बेर देख गर्दन न उड़ा देली उसके सुन के कहना कहै छी पढ़े लिखे के लगी हैं एकटा बात सचो में सिखेलिए ना तऽ कथू हाँ सिखेलिए या अच्छा ठीक है बढ़िया बात सिखा सिखा के ओकरा बहू के परिवार से सार के अलग करवा दे ओकरा बुझले कथी कहियो एते टेंशन में छी ना कैला अहाँ बियाह करबै से देखते लोग केहन हो गे। तू हमर बहू छिते छे तले हम जा दोसर जोरे बियाह करे सनक मती धरल को तोरा एकटा त हमरा से समरी है ना आ बहू की बता के चक्कर में परम हम अपने बहू का अठारह श्री महारानी धैले उतर ला जल्दी नाश्ता खाए लागी, भूख लागल बा हमरा। अब कथी करी के तुम तो सपोर्ट कइलकै ओइ बात के बिसरले में फायदा है। छोड़ ना देने सब आज के बाद हमरा तू नहीं तो बुझला कि नहीं? कह दिलियो ने तोहर हमर रिश्ता खत्म नहीं चाहिए, बुझ गला ने? गलतियों से हमरा गिरफ के कोशिश नहीं कर, याद रख। जा कतऽ जाइ छियै? अबै छी हम घूमि के, अबै छी हम बाजार से घूमि के। अहाँ कतऽ गेल छलियै? गेल छलियै हम कनि गामेसँ, कनि आउ ने, एगो बात करै। आब कथी भऽ गेल? आउ ने तब जाय। माथा खराब कऽ देने। एनिया। ओहि पागल के फेर बजबै छै कैला। ये ओकर गलती नहीं है, आउ ने, हम कथी कहै छी। या बैठू, आउ बैठू, बैठू ने। हम ओते ठीक छी, कहू की बात? देखियो हे बौकी के ने ओहिमे गलती नहीं है। आबि कऽ जे हमरा मारलकै ने तू कान भरि देना छलै, ओ सुखलैया बमम के बौ। ए आब बौको पकड़ि के लोग कान भरऽ लगली नहि हमरा सिखै छियै? हाँ ये सही में ओकरा कान भरि देने छलै ओ, बुझलियै कि नहि? अखनिते हम ओकरा से झगड़ा करके एलियै यऽ। कुछो केलकै लोग, कुछो पढ़ेलकै, वहाँ पर हाथ केना उठा देलकै हैं? ओ बात ओकरा हम समझा देलियै, बुझलियै? आब ओ हाथ नहि उठेतै। आब आब तू हमरा नहि मारना, बुझलियै कि नहि? आब नहि मारतै। आ मारलकै तऽ हम पेरवा जखा गर्दन देबै अड़ि के, नहि चाहिए हमरा। हम नहि करै छी आ एहने जे व्यवहार रहलो जिंदगियोमे नहि करब। यार ये सुनू ना, मतलब वो पिता गेल। ऊ ऊ ऊ तू जे हमरा मारि देली ने, सब पिताल हो पिताल, बुझली? ऊ ऊ ऊ ऊ जे अइतो ने, अइतो ने तऽ ओकरा से प्यार से बात कर, बात बात। हाँ हाँ, तब ऊ ऊ ऊ मान जेतौ। ठीक है चल, अभी ऊ खाए खातिर भनसा करऽ पड़तै ने, भनसा चल। खाना तऽ खा लेली, कहीं लातो न खा ले। केहू के ईमान रही नहीं ओकरा बस में, सोलह श्रृंगार सजल सोरहे बरस। ओ बौबा ओ, ये आँख में कथू पड़ गेलै, देखियौ तऽ ये। कहाँ कथू हब? आँय? नहीं ह कथू। गरे कथू न कथू। पहले सुनू ने कथी कहै छी। कहू ने कथी कहै छी। बाड़ी में के गेल रहै? अहाँ कैला साफ करैत रहियै तऽ हमरा सही सही कहू, झूठ नहीं बोलू, नहीं तऽ हमरा से बुरा केओ नहीं। अहाँ से हम झूठ कला बात भेली? कभी अपना दुनू प्राणी में हंसी मजाक कऽ लै छी लोग, तऽ 24 घंटा हम झूठे साँच बजबै? हाँ तऽ सही सही बोलू, कथी बात रहे? ये ना। आ कैला फेंकैत रहियै? कहे दू ना हमरा। कहू ना। ओना कैला रहै छै अहाँ पिता, अब तऽ बात बीत गेल, तऽ एकटा कहानी के हिसाब से सुनू ने, सुनबै छी हम अहाँके। कहू ना तऽ। नहीं भेलै, कनि आरो प्रेम से पूछू ने। कहू ना तऽ। कहै छी, कहै छी, कैला उताइ छी? समय कहाँ भागल जाइ छै। ये बैठी के ने देखियौ, वाईफाई भैया कथी कहलक हमरा जे बोलू बैंक में से तोरा हम लोन निकालि देबौ, बुझलियै? आ वही क्रम में बौकी बताह जे होतै से बाड़ी में जाके नाश कऽ देबै, बुझलियै? अब ई बात देखली आ गेली कहे जे वाईफाई भैया के, सीधे पूरे उलटि गेल सार, एना एना जे बजबे तऽ तोहर लोन नहि निकालि देबौ। वही टेंशन में हम आ गेली, कहली ढौआ न रहतै, हमर घरवाली केना खुश रहतै? से ओहि नाश के साफ करैत रही हम, ताली में अहाँ चलि एलियै तऽ हो गेलै, वरना तऽ आब कथी। जोरे करही बा, दिमाग में तो गोबर भरल। जे उ लोन के चक्कर में तू काम गेले कर 6 महीना बरिस दिन तू बाहर चल जेबे त कमा लेबे आ केकरो से कर्जो लिये नहीं पड़ते दिमाग तो होबे नहीं। बात अहाँ ठीके कहै छी। आब तऽ ओहन कर्म हो गेलै आ लोनो के छी कागज पत्र सब जमा कऽ देले, लोन छूटि गेलै तऽ बढ़िए, न तऽ बेगर कमैले जीवन में टिक होतै। तोरा भूते कमाई नहीं होतू। कमबै, हमहूँ कमबै एक दिन। अहाँ विश्वास हमरा पर करबै तब ने हम कमबै। विश्वास अहाँ पर हम बहुते विश्वास करै छी। हे भगवान, हमरा घरवाला कमाई लागे, बाहर चल जाए, घर दुआर बना ले, बेटा बेटी के पढ़ा लिखा ले। हे भगवान, गोर लगे छौ, कर सुधा ले। हम तऽ एना के कहै छियै। ओही भगवान के एक बेर आरो कहियो जे हमर घर वाला के लोनो निकलि जाय बोले, एक बेर कहियो तऽ। हे भगवान, हमरा घर वाला के लोन होई नहीं सेहो निकलि जाए, गोर लगे छियो। ठीके है, तऽ कनिका घूमि फिर के हम अबै छी, बुझली? जा। कनि बुझे पड़ती माहौल केना है गाँव घर में, न जाब घर से बाहर बेसी। सही बिना बनी बाहर में चलि आब सबेरे। जाओ अहाँ लोन के काम करू, लेकिन उ सब तरी वाली हमरा अंगना पैस आयल छली ने, ओकरा ई चीज बड़ भारी पड़तै। अय्या, थकान महसूस भऽ गेल। उफ। कथी? हमरा भूख नहीं है, जो खोगा तू। हाँ, तोरा से हम हो इधर जो हमरा नहीं बोला, जो तू हमरा नहीं बचो, जो सॉरी कहला से काम नहीं चले वाला है। गलती कर लिया तब सॉरी। हाँ तो तू कैला हमर कैला कैला हम मार लियो तो मतलब कथी? हमरा मार दी? हाँ? मार मार हमरा हमरा मार। अरे तू बुझै छै, जब तू एते बात बुझै छै, घर वाला के मारै ले नहि होइ छै तो दोसर दोसर के बात में कथी ले सुनै छी? हैं, कहियो। हाँ, आइ के बाद एहन बात सब सोचबो नहि करी, बुझले? ये हाँ। खेबै ने? जाओ ने, खाओ गन। नहीं खेबै हम, बहुत चीज हमरा इशारा करै छियै। अहाँ जे कहली हमरा हिसका लागि गेल इशारा करे के, तऽ हमरो लागि गेल यऽ। जेना सुनू ने, खाय लए चलू ने। गो कहलक यऽ। तऽ कहलियै के मतलब कथी? हम दुबले छी जाओ। हाँ ये ये ना पोतरा के कैले बजै छियै? कुछ आँखि देखलियै यऽ? आँखि नहि देखलियै, आब देखऽ पड़तै। देखो बाद में। एने सुनू, हम एगो बात आरो कहै छी। कथी? देखो, बम बम घरे गेल छलियै ने ओकर घरवाली के कहे के लागी जे तू ओकर कान भर ले, तऽ बम बम ओकरे पक्ष लै छलैया। हम कथी कहै छियै, ओकर उ जे कहियो कोनो कोनो काम कर दे के लागी आ बैंक के कथी लोन वाला बात कहै छल, कोनो काम नहीं करे के काम है, चुपचाप जे पैसा है चुपचाप लिअ ओकरा से। ये कनिया के पक्ष लै छलै? हाँ, ओकर पक्ष लै छलै आ डटबो ने केलकै बहू के। रुकू रुकू, ओकर सब सपना हमरे हाथ में छै, अब हम देखेबै, लेवा दिअ। ओकर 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 बात ओकर। हाँ हाँ, ओकरे दिया कहै छियै, बुझि गेलियै ने बात? हाँ। भेटत तऽ कहिए देब आ पैसा के तऽ गेला। रहब ने, आब साल के हम देखेबै, गड्डू नमारी बनै छै ने। चलू खाय ले। तब के चलू बियाह देखेबै। चल चल चल, खाय चल। चलू, जाइते तऽ छियै। पकड़ के लऽ जाय तऽ बढ़िया बात है ने। मिस्टेक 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 भऽ गेलै या। कुल कुल हम्म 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 ओ निकल जाइ छलियै। हम प्यार से बात करै छी, अहाँ केला झड़क कऽ बोलै छी, झड़क कऽ। गंदा आदमी छियै। हाँ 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 हाँ। ए तोहर घर वाला तोरा प्यार करे हाँ? तोहर ऊ ऊ सौतीन उहो माया करे हाँ? घर में सब कोई प्यार करे हाँ? अखनी तक बोले कैला नहीं छे। हम बुझलियो तू इतने टा सब बौक छे, लेकिन तोरा घरे घरे तोरा मम्मी के ढौआ नहीं रहू ना त इलाज इलाज नहीं कलको। तोरा ससुरा में ढौआ बहुते ढौआ हो। तू तू कही गो हमरा इलाज कर, इलाज इलाज डॉक्टर ल। हाँ इलाज इलाज करा दे तू बोला लगबही। हम साचो कहै छी, हाँ हम साचो कहै छी, क्रिया खा के हम मरि जाए, तू बोला लगबी इलाज कर। हाँ जो इलाज करके ना तू बोला लगबही। तू अपना घरे घरे घर वाला के हमर नाम नहीं कही, नाम हमर नाम नहीं कही। कही के हमरा अभी तू नहीं निमन छे, बोक बता कही के हमरा कही तू गंदा आदमी छे, जो आ तू बोला लगबे। की कहै छी? की भेलो? देखी त ई एना कैलक क्या ने गेलिए? बुझलियै? नहीं कथी कहैया ना बोलते कहाँ नहीं डॉक्टर ले ल जोरे। ऐ के कहलको के? ए एकरा समझाऊ ना। सुन जे छोटे सा बौक रहे, बौक नहीं बोले है, तकरा दवाई करे है नहीं, दवाई तो नहीं ठीक होए है। यही अकर माइयो बाप कहै छलै जनमली तहिए से कहने आवाजे नहीं है तो केना ठीक हेती? झूठे के कोन ही नौटंकी कर रहल। ये एकरा लगे है जे डॉक्टर से देखा देते तो बजते, तो हम कथी कहै छियै एक बाजी देखा दियो कथी होते। तो यही एकर बात में नहीं पड़ू, ई कहै छै ने तो हमे हाँ कहूँ ने की जाइ छै अपना सबके, तो बुझि रहल छियै जे ठीके नहीं हेतै, कहूँ ठीक हेतै तऽ अपना सब कहूँ नहीं करेतियै। हाँ हाँ तू बोलबे तोरा लऽ जेबौ डॉक्टर लग। हाँ है आ सुइया भोग दे तो सुइया। हाँ 5 गो 10 गो 40 गो के लगा देबे। हाँ तोरा तोरा गोटियो दे तोरा सुइयो दे तो सब खाइए नहीं की ये पागल है तो सुइया केना खा लेतै? चुप ना पागल। हाँ डॉक्टर जे देतै सब खा लिहे। हाँ डॉक्टर देतै कचूरो देतै खा लिहे तब बजिहे। हाँ लऽ जेतौ की? लऽ जेतै कि लऽ जेबै? जाउ ना अहीं जेबै तऽ भऽ गेलै ने। कुछ दिन के बाद हे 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 काल्हि आइ छोड़ के काल्हि कहिए कैला कहि दै छै भाई, फेरो भोरे से वहे कहतै चल चल काम धंधा छोड़ के डॉक्टर लग जाए। हे तऽ लऽ हाँ चाय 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 जा। ये बकियो के बजे के मन करे है बुझाय। ककरा ने मन करे जे बजी? हम सब बोलऽ वाला चीज बोलऽ के मन नहीं करिया, ओकरा मन करे बोलऽ के कहाँ नहीं। ये हम तो कहै छियै कि से कहूँ बोली फुटि जेतै देखाइए दियौ। पागल तागल भऽ गेलियै। हाँ आँय ए बौक बकनाइ के उ केना हेतै आवाज फेर दोबारा हेतै ओकर ई सिस्टमे खत्म है। ये कहूँ कतेक होए है कि से धिया पुता में नहीं रहल सेहो बात होए है ने डॉक्टर से एक बार देखा देब ओकरा लोलसा लागलै तऽ भऽ गेलै कथी होतै तऽ। अच्छा ओकरा नहि आब अहाँके लोलसा लागि गेलै तऽ अहूँ अपन लोलसा पूरा करू। हे ओना आऊँ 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 करि कऽ बजै है ने तऽ कनि हमरो नहि निमन लगैया नहि निमन निमन से लगैया। बजतै। हँ तऽ बजऽ जे लगतै निमन से तऽ एते दिन राति हैत ने आ तब देखब मजा की रहत। बोलि रहल छै तऽ बड़ अहाँके अथी लगैया। आदमी चुपे बौक चैन है तऽ बड़ पर नीक बड़ नीक लगैया अहाँके ने। बड़ नीक छै आदत भऽ गेलै। ना ना हम बौक बना दू केना के बनबै है बौक कहू ने। ये कतऽ जाइ छी चाय नहि पीबै? बनेतै तब ने। अच्छा आउ ताले बैठू। गरीब आदमी के आ काम चोर आदमी के न दह जलम भगवान न दह। अहाँ, बहुत दुख है पृथ्वी पर। केना केना क के कोन कोन बुद्धि लगा के दुनिया के बेवकूफ बना के तब हम रहे छी जाल रचित। आ एहन मूसा पठा दै छा तू चट काटि दै छै जाल। न काम चोर सबके बंद करा काम चोर के जलम बंद कराबो। ये ये कथी भेल? कथी कहू आब हमरा तऽ जीवन पहाड़ लागि लागल। अच्छा आब अहाँके जीवन पहाड़ भऽ गेल। 80 मन के जेना जाता होइ छै देह पर गिर गेल पत्थर बुझू हम पहाड़े के तरी में जता गेल छियै। है कथी है साफ साफ बोलू ना। साफे साफ न कहै छी हम मुकरि गेली। ओ मुकरि गेलै? के मुकरि गेलै? वाईफाई साला पासवर्ड चेंज कर लेलक। वाईफाई पासवर्ड ये कथी साफ साफ कहू ना। ओकर वाईफाई नहीं चाहिए हमरा अपने लगा लेब घर में हम। आ जोर से जे बजले ने सोच गर्दन घुमा देबो। कमाई में गुण लागल त लोग के पासपोर्ट नहीं लेबे वाईफाई। की अभी हम तोरा चल मुख यहाँ की बात भेल मर्दबा कोन टेंशन में है कैला यहाँ फुलबाड़ी लाके बैठल है से तोरा दिमाग न ऊपर से प्रेस। उहे त पूछै छी कथी भेल साफ साफ कहू। न कहले वाईफाई मुकरि गेलै साला। फेर ओकर वाईफाई मुकरि गेलै हे भगवान। ले, तोरा दिमाग रहतो तब न बुझबे। सुन ना अहाँ कमाइब ना अपना घर में वाईफाई लगा लेब। तब कथी करबे हैं वाईफाई लगा के नाच करबे? हम कहै छी आम आ बुझी इमली। रे करही बा तू जिलेबी लेखा बाप के केना घुमाबै छी? एहि लेल कि जिलेबी मीठ होइ छै टेढ़ो होइ छै तऽ मीठ सीधा चीज होइ छै जहर। करैला देखै छी कते सीधा है जहर रहै छै। तू न न जनबी कथी भेल न भेल कैला हम टेंशन में छी। अहाँ साफ साफ कहू बुझली नै हमर दिमाग नहीं सरकाओ तो ओहि दिन के बात हम बिसरल नहीं छियै। बैंक के लोन कैंसिल क देलकै तऽ कथी कही? के कैंसिल क देलकै? के? वाईफाई। वाईफाई बाउ कही बैंक से कैंसिल क देती वो। तऽ कहाँ काम होइ छै? वाईफाई हमरा डायरेक्ट कहलक जे हम न करा देबो। अब उल्टे साला डौओ मांगिए हमरा से। ए, पाइ मांगे के टेंशन होइया अहाँके नै? ओहि के टेंशन अहाँ नहीं करू। ओकरा छुट्टिए न होत यहाँ से पाइ मांगऽ के तऽ कतऽ से अहाँके पाइ मांगत? केना? उ हम व्यवस्था छी कऽ लेने। कोन व्यवस्था छी कऽ लेले अहाँ? देखलियै ठीक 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 ठिका देलकै। ओकरा घर में हम उरी बिरछी लगा देनी तऽ ओहि के लागी अहाँ टेंशन नहीं लिअ। आ रहि गेल लोन के बात तऽ जमीन हमर एगो ओकरे मुँह कान है अपना आर के मुँह कान नहीं है दुनू प्राणी चलब। तऽ देतै लोन? हाँ, ओकरा नहीं देतै। हमरा मुँह पर तऽ न देतै तोरा मुँह पर कहीं दे दे। अब अहाँके हमरा इहे बात नहीं नीक लगे ये मुँह कान के में कोन बात है जब कागज पत्र और ठीक ठाक रहतै तऽ केना नहीं देतै लोन से पहिने कहू तऽ। हाँ से तऽ ठीके बात कहै छी लेकिन वाईफाई के अहाँके सोर्स रहलै पहुँच रहलै तुरंत करवा दे। खाली वाईफाई वाईफाई करिए। अच्छा ठीक है बेसी बात नहीं भरियाओ आ चलब दुनू प्राणी बुझलियै? अच्छा ठीक ठीक है चलू बढ़ू ना हम आगे लिखल। चलू ना घर में। गाय के अथी माल वाला घर के कनिका बाहर दियौ ताले। केहुना कह के लोन निकलवा दहो भगवान कर्जा में यहाँ तक छी ए भैया था। हाँ तोरे जाइत रहलियो खोजे। ए हमहूँ तऽ तोरे घरे जा रहल छी। ई कोनो विशेष भोज तोज न त है की? विशेष? आइ एते जल्दी तू बिसरै केना छै? कहाँ कतौ कहला हमरा जे हम बिसरि जाइत रहै छी। की बात भेलो कहाँ न? ए याद नहीं हो। कथी कोनो विशेष बात रहली जे याद वाला कही था त की? पाइ कहिया देबी से बोल। पाइ कहिया निकाल देबा से कहा न? देख उ निकला निकली वाला भात छोड़ हमर पाइ दे। कहलियो हँ जाले निकालबहु न ताले केना देबो? से तोहर समस्या छौ भाई तू अपना देख हमर पाइ चुपचाप दे। मतलब मतलब इहे कि तू लेने छा हमरा देही पड़तो। तो वो तो हम कहबे करी छो कि तोर ढौआ ले ले छियो तो देबो, हमरा जहिया होतो तहिया ने देबो। कैला जहिया होतो तहिया मतलब हाँ, कथी? तो कथी हम बहू के बेचलू अपना? तू कुछो बेच अपना बिक जो, हमरा नहीं मतलब है, बड़ तोरा टाइम दऽ देलियो। ए त चाय वाला बात तू बोले लगला, गांव घर में एक दोसर से काम न लगे छी की? अरे काम लगे है नहीं लगे है, लेकिन पाई के लग काम नहीं लगते। तो न तो तू ही कथी रहा कहले हमरा जे चल रे बुआ तोरा बैंक से निकलवा दै छी, वही चक्कर में तोरा बहू के गुहो फेंक ले छियो हम, आ फिर तू अभी जे मुकरे लगबा त ई बात है निमन। कहने छलियो ने। हाँ। अब तू अपने करवा ले। अपने करवा ले मतलब? बैंक में जो। हाँ। अपने जगह रखे के छो, जे रखे के छो अपने से जाके कर ले, हमारा हाथ में नहीं रख। कला तोरा तोरा कथी हो गेलो जे? हम नहीं करबो तोहर काम, बस हमर पाई दे। न तो कला न करबा से कह देबा ना। ओहने नहीं करबे हम। वही ने हमर इच्छा हम नहीं करबे, हमर पाई लेने छै। आ हमहूँ कहीं ओहने कहे लगे कि न देबो ढौआ तब थाना में घिसिएबो आ तू हमरा घिसिएबो। त आब तू हमरा थाना में घिसिए, बहू के गुह त फेंकबाइए लेला, अब ओहि से मन न भर त थाना में कहाँ दुनी तोरा हम कैला तोरा बहू की बता के पोटी जे साफ करियो हम कैला तू कथी कहला भाई हम तोरा बैंक से लोन निकलवा दूँ, सेहे सोच के ना हम कहलिए हमरो मदद हो जाए आ भैयो के कर्जा दिया जते, तो फिर तू उल्टा बाजे लगला। तो ताहि दुआरे तोरा हम नहीं कहने रहियो, हम तो एहि दुआरे कहने रहियो जे तू कहले हमरा पाई तोहर दऽ देबह ताहि दुआरे। हाँ। लेकिन हम बैंक के ओते माथा पर छी नहीं करबे, हमर तू पाई दे। तो सुना ना हम तोरा अभियो कहते छियो कि ढौआ हम तोहर दैये देबो, तू हमरा निकलबा न दा। साफ साफ सुन ले, हमर बस के बात नहीं छो, तू अपन करवा ले चुपचाप हमर पाई दऽ दे, बुझले कि नहीं? बेसी तेरी मेरी नहीं। तब न तोरा बेटा होइ छौ कि मन के तछा तू कपटी। चुप रे, जबान सम्हारि के बोल, नहीं तो गर्दन अभी हम चापि देबो। ये हम तोरा मन जे न दुखैला न तू। हाँ। तोरा श्राप दै छियो, श्राप तोरा बेटा न होतो, ई बौकियो बता बौहन एकरो में न बेटा होतो। अब भऽ गेलै तब तू याद रखिए तोरा हम की करबो, बुझला कि नहीं? चुपचाप हमर पाई के व्यवस्था करके रख। आ ठीक है, जा पुलिस स्टेशन में कंप्लेन कर दियो। ए सीधे तो चल गेला। हाँ, जा ना जा। रह तोरा हम देखबै छियो। दोनों साई बहु मिल के डरामा करिए हमरा ला डरामा, पैसा मांगे गेली तो पैसा न देत कहाँ आदमी, आ बेर बेर ढौआ के टेंशन तोरा न मालूम हो कि गरीब आदमी हमरा भी घर में खाए के दिक्कत हवा आ ढौआ हम एकरा दै छी कहाँ आदमी, चारों तरफ से परेशानी हम घेर देले। घर में जाइ छी तो मौगी जरला है, आ बाहर में अबै छी तो नगर समाज के लोग केकरा से न छी चटले हम, ढौआ जे न देबी तो लोग तो एना कहबे करते। हाँ लेकिन एकरा बेटा न होती कहियो। ए पापी के बचन के लाज रखिया, दुइयो दिन होबो तोहर पूजा कैले न न हो एकरा बेटा। नहीं पूछलियो फेरो कह। इहो नहीं पूछलियो फेरो से कह। ए त तुहो बोलबही भाग, अब तुहो बोलबही, तू कहियो नहीं बोलबही। वही घर में हो। कोन पाप लगा छोला से एकरा के दिली तू नहीं बोलबे, नको देख के मार मार लगा, मम्मी और पापा के कभी से मार लगा तो बात नहीं पती थी, मम्मी और पापा भूखे के पूछ लेते। ये मुटकी कतऽ जाइ छी? एनिया ना खेल लइया। तोरा जोरे नहीं हम खेल। कैला गे? कथी खेलबो? ओहि दिना खेललियो तो देखली तोहर मम्मी केना मारलको हमरा। हमरा चोट लागि गेलै ताहि दुआरे हमर मम्मी मारि देलको। कहाँ बेसी मारलको? बाते तऽ कहलको लेकिन फेर कहलको नहीं। छोड़ ना ई बात, खेल ना अभी हमर मम्मी थोड़ी ना है। से तऽ नहि हूँ, लेकिन हमरा खेलऽ के नहि मन करे। हेलो गे, एना कला उदास छी? छोड़, कथी कहियो। बैठ बैठ ना। कथी गेलो? कह ना, हम केकरो नहीं कहबो। नहीं कहबो ई तो कहै छी। हाँ, कह ना गे। कथी कहियो गे, हमर बहू के माय ने हमरा मारल कहियो। आगे मरल कुआ? हाँ। जरगे कथी यहाँ बतियाइ छै? खना पापा, एकर बहू की माय मरल की? गे उठ के जरगे मरल को तो उहे ला हमरा बेटी के सुनाबे। डका में झोटा नहीं पकड़ा, चट दबर झोटे पकड़ ले जा। हम अली सुनाबा के उ सुनलक ग। हाँ हो, हम अपने पूछ लिया, ओकरा कला मार देलो हो। ए के चमेटा मारबो ना पछ जे लै छै इतना बबो हो के तोरा मालूम तोर मतारी एकरा एक दिन छू देले रहे कि अपना बाप के गेल रही कहे एकरे जोड़े छै खेली तू। एकरा बारे में तू न जानी छी, ये अपना घर के कथा पिहानी सुना सुना के तोरो बिका देतू। ई कम तिल बिखनी छौड़ी। हौ तिल बिखनी ने कह, हमरा कह दे छै। हां, कथी कह देलिया तोरा हो? ए हमरा से जे मुंह लगैले ना तो हम वाईफाई ना छी, एके चमेटा मारबो ना गाले लाल कर देबो। अभी हमरा बेटी जोरे जे खेल ले आ देख लेलु आ दोसर दिन तो झोटा पकड़बे करलियो, दोसर दिन छिलिए देबो हम पूरा। हो पापा, हम ही कहलिए एकरा खेलेला। कथी रे चबज, कथी रे चबज आज्ञा तो राही लागी मामा यहाँ साइन देलियो हम बस कहाँ करला पढ़ाई लिखाई पर ध्यान न हो आ घूर फिर जरा जे खेल ना खल्ला उड़ा देबो छौड़ी हम तोरा। कहै चलियो नहीं तू हमरा ने टोक देखला ही। ओकरा पर कथी तकी जगह हैं कथी कथी सुन बौकी के साई के बेटी जोड़े जे खेलले देख लेलियो तोरा हम ई सब हमरा जीवन में सन्नी रहब एकर पूरा खानदान देख लेलियो ना दू टोकरी काट देबो छोड़। चल निकल यहाँ से निकल। लेकिन फिर सुनी जाइ छी। तू कहाँ जाइ छै? तू कहाँ जाइ? तू कहाँ जाइ छै? चल यहाँ से। खेलला खेले भागले कि ना भागले यहाँ से। चल ए बंद हे हे बंद कर के तो बट कत कत सुन ई सब कथी ले ई सब कतऽ जाइ छी? मतलब तू साँचो के ई बुझि गेली जे हम डॉक्टर लग जेबै? हे कतऽ डॉक्टर लग? डॉक्टर लग सुन, तू जे छै ने एना तैयार नहीं हो, आइ नहीं जेबै, आइ नहीं जाके 2-4 दिन बाद जेबै। चारि चारि दिन 1 2 3 4 दिन बाद जा। सुन न, काम पड़ि गेलै, काम काम घर के काम काम। हाँ हम बुझि गेली तोरा बजनाइ जरूरी छै, बुझला कि नहीं? लेकिन एते जल्दी बजबा थोड़ी छै। 4 दिन ये सप्तरी वाली, सप्तरी वाली कथी रे? प्यार करी ये की भेल? एगो बात कहतौ, ई बिगड़ल रेडियो बजतै कहियो? आँय पहना सोनी जमाना के छै। ए, मिस्त्री लग जेबै कहूँ बजतै। केना बजतै? ओकर स्पीकरे है फाटल। स्पीकर बदल देबै। ठीक है, पुरानका जमाना के रेडी में नहीं बदलै छै, तू बात नहीं बुझै। ओहि दिन तक हम कह देलियै एकर बात टाला खातिर ई तऽ पूरे पछे पड़ि गेल छै। तोरे बारे में बात करै छै कि कोन डॉक्टर लग ल जेबै। तू जे नहीं बजबीही तऽ गीत के गाते? हमर गीत के सुनेतै? सुने कहाँ दो। ये हाँ? ओ कहियो बोलू अहाँ अहाँ नहीं बजऽ देबै कहियो ओकरा से। हम बुझै छी ओ बजै वाला छैहे नहि। तऽ केना बचबल लऽ जाउ डॉक्टर हाँ ओकर नंबर नंबर लेबै तब ने जेबै तऽ हम अपन साथी फोन केलियै तऽ ओ मोबाइल हम पठेतै तऽ हाँ बुझलिही फोन करते ना तो तकर बाद तोरा लऽ जेतौ तखनी से नंबरो पता नहीं लगलियै से कह जते जल्दी एकरा हेतै ओते जल्दी हमरा है वाह तो आइ बौकी बौकी के तऽ अहाँ तोकी के बना दै छियै जाओ ओकरा समझाओ फाइल निमन से रखले रहो बम बम हे बजबो ने करी छा कथी बजियो हम तोरा जतरा बनैले छी तऽ बोलते हम जाउ कौआ जी का काव काव अरे वाह कत के एहन जतरा बनेने छ से कहाँ के जतरा अब हम तोरा कहिए दियो सब बात भैया फिर काम बिगड़ जायत हमरो ना ये कहि दे बैंक जाइ छी के आ चलू चुपचाप ए बैंक जाइ छ आइ रहो इहो बात कहले तोहर जतरा बिगड़ै छ न बर्दाश्त होइ छौ बोल देबे करबिही कोनो बात जतरा न बिगड़ते हैं तोरा कन कते लगलियो तोरा बौकी के कोन कोन न करम हम कैले छी आ से फेर उगल बबी छा तू हमरा से अच्छा ले जो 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 आ सुना ना त जा जा कहाँ अब टोक देला त सुन के जा ना आप कथी सुनि ले सुना अब ये बात तोरे एगो गांव समाज में लोग चिन्हे छौ तोरे पावर सोर्स हो पामर सोर्स तोरे हमरा ना है जेना तू छोड़ देला ना बम बम नाम ही हमर करा के देखा देबो तोरा रे करा। जना तऽ बुझै छै तोरा अभी जेबही आ पाइ दऽ देतौ जाके घूमही कते बाजी घूमऽ पड़े ओ लेटे से देते हमरा पाई लेकिन जाके काम सारा करा लेबे ए टू जेड हमरो चीन जान है जब ये- एना ना बुझा पामर कम जब ये देतौ, तू हमर छोड़ देबा पाइ त दऽ हमरा ढौआ न देबती का हमर पाइ दऽ दी आ फेर एना ई गरुल जी का जे टुकुर टुकुर तक ई ढौआ पर न अभी छुटबो न कैला ताले तोरा हम पाइए दे दै छी देखली हुई अरे कहिबा अभी छुटबो नहीं करी आ तू त केला फकरै छियै देखो फकरा या बोकरा हमरा ओइसे मतलब नहीं चुपचाप काम हेते आइ दऽ देतौ शाम में हमर पाइ दऽ दिहे हां हां दौड़ब त नहीं बोलू सब बात तू ही बोल हम जाइयो घर चुपचाप रख दै छियो एगो बात कहा तो भैया हाँ, कह ना एके दिन में दे दै छी ढौआ नहीं आइ तब? गेलही हाँ। दू तीन दिन आरो लगेतौ तकर बादे देतौ कि प्रोसेस होइ छै तो ने तोरा लाज न भेलो कनिको ढौआ मांगी तब आँय? अभी जाइए रहै छी आ लाज भेलो कि न ढौआ मांगी तब 3-4 दिन बाद एक हफ्ता बाद हमरा ढौआ मिलते न मुंह पर मारि देबो तोरा मुंह पर ढौआ अरे तैया दऽ दिए तैया मुंह पर मारिए चलो, अभी चलो। तऽ सुनऽ के अब रुक न सुन न ले कहाँ न तोरा सुनऽ पड़तौ अभी हमर दाबे पाइ नहि देबी ताबे तोरा सुनेबो आ ढौआ तऽ कटेबे करतो कथी के ढौआ बौके के उ बिसरि गेला ए ओहि बात के तू बहाना बनेबै छा कहीं ने नहीं तीर सकबो ए हम कहाँ दुनी न तीर सकबै काम करा लियौ दोसर से आ ओकर मजदूरी न दियौ तू अंग्रेजी बतियाइ छै हमरा लग हम छियौ उ कर्म कैले तोहर याद हो न 50,000 ढौआ कटतो मूलधन में से आ एको गो ब्याज न देबो ए ओते कऽ देलही तऽ तू मजदूरी काटबे यानी कि तोहर पैसे वहे छौ तऽ सब दिन या तू 1 लाख रुपया में एक पैसा ए, नहीं दिए। छोड़ देलियौ हन काम हम न कर जाबो हम काम याद रख 2 लाख ऊ आ जते ब्याज हो टोटल हम गिन के लेबै याद रखी ठीक है भैया और सब ठीक और सब घरे सब दुनू भौजी के हाल समाचार तोरा से पूछा जेबो आ तोरा कह जेबो हाल लखवा वाला जइबे रुक ना चल देब हम ए, तनी कड़ा बात हो गेल तो प्रेमो वाला बात होय के चाही गांव समाज में ना तो रिश्ता टूट जात केना भैया त कहा ना सब ठीक है ना चल बढ़िया। ना भेलै तू तब गेले पागल तू। रे लखवा वाला बीमारी वाला कोन फुट्टा मोर वाला पंचरा वाला लक्षण नहीं लगियो पहिने कोनो काम कर ले तब फकर हे आ बोली हे ए, तो बुझली हम टोकलिए तब कि उहे- छजबो कर दे छज तोरा मुंह पर तू ना देखली उहे टूट मार गेल मुंह कमरा वाला से। कहीं के लखवा वाला चल चुपचाप तोर गाड़ी हमें चल बस जल्दी रे बीमारी वाला इहे बोली पा इहे मुंह पर दिन रात मार खाइ छै लाज नहीं लागियो शरम नहीं लागियो खाइ छै अपन भात आल आ मार खाइ दोसर सा कते रहै छ तू बज हमरा रहै छ टेंशन के चमेटो मरू रे रास्ता पर हमरा धसा देबौ चल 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 ना चल चल जा छोरी सुतिया की हे हे आगे बेटी जाती उते दर पक्ष सुतल रहै छै दिमाग नहि ह हाँ तऽ सुतू नहि तऽ कथी करू आगे ओना कैले बोलै छी गे यक्के थप्पड़ मारबो ने मार न तूहो मारि ले न तोरा कला सेहनता लागल रहतौ तू घुमाई रे ले ना कथी बाजै छी पगला गेलियै भोरे भोरे सपना देखलियै कुछो हमने कुछ सपना देख लिए य। के मारलको ये जगह जी मारे ले न तोरा नहीं बुझा जाय गेल तू कनी बेसी अटेरी कर छी आ मुहे लागल बय छी मुंह फोड़ देबो हम। पितल हरे ले त पागल बच्चा नहीं त कोई कोनी छी कोई कोनी छी कथी भेलो या? काल्हि घुमाबो कि हमरा नगद होया के मारि मारलक, आइ तू मारै छै। बहू की मारलको कखनी गाय? झूठ बाज छियै? झूठ हम कैला बोलबो? काल्हि कुमा हमरा लग नाप के कथी कहे से हमहूँ बोलबो। हम कथी कहि देलियै से तू नहीं बोलबे, कनिका हंसा गेल ताहि लागी एरे मुखे खनल। आगे बेटी सही बात कहै छियै, ओही बात लऽ कऽ मारलको बहू की? तऽ नहि, पूरा निदर्दी जकाँ मारलक। एकरा जब हम कहि देने छलियै से तू नहि मारिह तब केना मारलक यौ? आ तऽ तोरा कहल नहि भेलौ हमरा? कैला नहि कहलियै? हम कहलियै हमर बात नहि पतेरी ताहि दुआरे हम नहि कहलियै। आ ओना तऽ तोहर दुलारू बेटी थोड़बे छियौ, आब तऽ हम फेकल फाकल भऽ गेली। गे तोरा के कहलकौ तू फेकल फाकल छी? आँय छोड़, ओ मारलको यौ ने तऽ ओकरा ओहि बातके लागि हम डटै छी, आइ दिनसँ नहि मारतौ। चुप, तू नहि काट, जोता जो मुँह कान धोइए, जो जो मुँह कान धोइए जो। हमरा थाहे ने छलै तोरा मारलको, कहऽ पड़ै है ने, केना विश्वास नहि करबै? ओकर हाथ बेसिए छुटि गेल है कि एकरा कनि बढ़िआँ जकाँ समझाबऽ पड़तै। बारम्बार हमर बेटीके मारि दैए, कोनो बात कहि देतै तऽ मारि देतै।